भेटल हँ। शौचालयके पाइ भेटल हँ? हँ, शौचालयके भेटल हँ। कतेक पाइ भेटल हँ? 12,000 भेटल छलै। ताहिमे अहाँके मुखिया जी या वार्ड सदस्य सब घूसोके रूपमे लेलथि या किछु पाइ? हँ हँ, 1500 लेलक। हँ। राशन कार्ड यऽ? हँ हँ। तरौनी पंचायतमे एहिठामक मुखिया जी छथि त्रिवेणी महतो जी, आओर एखन वार्ड 5मे छी हम, आओर एहिठमका जे वार्ड सदस्य छथि, महिला सीट छलैए तऽ सुलोचना देवी छथि। तऽ एहिठमका जे स्थानीय व्यक्ति सब छथि हिनका सबसँ बात करब जे हिनका सबके एहि पंचवर्षीमे जे बीतल हन पंचवर्षी, ताहि पंचवर्षीमे की सब लाभ भेटलनि यऽ आओर केहन केहन योजना सब जे एलैए पंचायतमे से जमीन स्तर पर काज भेबो केलैए कि नहि भेलैए, से बात करै छी हिनका सब सङ्गे। सबसँ पहिने हिनका स्वागत करबनि। जी चाचा जी, अहाँके नाम की भऽ गेल? हमर नाम सैनी कमती। सैनी कमती। अच्छा, एगो चीज कहू जे अहाँ सबके पंचायतमे इंदिरा आवास योजनाके अन्तर्गत घर सबके भेटलैए, अहूँ सबके भेटल? नहि, हमरा सबके नहि भेटल हँ। नहि भेटल हँ। शौचालयके पाइ भेटल हँ? हँ, शौचालयके भेटल हँ। कतेक पाइ भेटल हँ? 12,000 भेटल छलै। ताहिमे अहाँके मुखिया जी या वार्ड सदस्य सब घूसोके रूपमे लेलथि या किछु पाइ? हँ हँ, 1500 लेलक। हँ। राशन कार्ड यऽ? हँ हँ। राशन भेटैए? हँ हँ। कतेक किलो भेटैए? 5 किलो। डीलर पूरा दऽ दैए? नहि, पूरा तऽ नहि दै छै, ओ कने मने खाइए लै छै। कए आदमी छियै परिवारमे? हम 7 गोरा छियै। टोटल अहाँके कते अनाज भेटैए डीलर? 35 किलो। ओकरा कहियो घर पर वजन कऽ के देखलियै? नहि, वजन तऽ नहि केलियै। एगो चीज गौर कऽ के एक बेर देख लेबै कते किलो कम दैए, सेहो देख लेबै। अच्छा, अहाँ सबके पंचायतमे नल जल योजनाके पानि भेटैए? पानि तऽ बहुतके भेटै छै आ बहुतके नल तल फूटिके कतहु चलि गेलै। कते दिनसँ अहाँ सबके नल नहि भेटल, पानि नहि भेटल? पानि तऽ बहुत दिनसँ नहि भेटै छै। अहाँ सब मुखिया जीके या वार्ड मेम्बरके ई चीज कहबो केलियै? कहै छै तऽ कहै छै जे पानि जे छै से कखन के देबै, जरूरिए नहि रहै छै, कखनो चला देलक फेर बन्द केलक। ई समस्या कतेक दिनसँ भऽ रहल यऽ? जहिएसँ गड़लै तहिएसँ छै। तहिएसँ ई समस्या छै। गली नलीमे रोड सब बनल हँ? हँ, ओ सब बनि गेलैए। नाला सब? नहि, नाला ताला किछु नहि। समस्या सुनिए लेलियै। चूँकि एहिमे बहुत आदमीके इहो आरोप रहै छै जे हमसब अपना हिसाबसँ कहै छियै, लेकिन ताहि दुआरे हमसब स्थानीय लोकसँ जमीनसँ ग्राउंड रिपोर्टिंग करैके लेल एखन आयल छी सब पंचायतमे, आओर सब पंचायतमे सब वार्डसँ हमसब बात करब, सब वार्डके जे की सब समस्या छै। आओर हमरा सबके सङ्गे एखन आदमी सब छथि, हुनको सबसँ बात करै छी। जी चाचा जी, अहाँके की नाम भऽ गेल? शिवजी कमती। शिवजी कमती। अहाँके प्रधानमंत्री आवासके अन्तर्गत घर भेटल? ना। शौचालयके पाइ भेटल हँ? हँ। कते भेटल हँ? आ ओ हमरा नहि बुझल, हमरा लड़काके बुझल छै आब कते भेटल। अहाँके लड़काके बुझल यऽ। अच्छा, ओहिमे जे मानि लिअ जेनाहि एखन ई कहलथि यऽ जे 1500 टका घूस, तऽ अहूँ सबके लागल? घूस तऽ लगले हेतै, घूस तऽ लगले हेतै, लेकिन हमरा नहि बुझल कते घूस लेलकै यऽ, लेकिन लागल जरूर हेतै। राशन कार्ड बनल यऽ? हमरा नहि यऽ। तहन अहाँके डीलर लग अनाजो नहि भेटैत हैत। अहाँके घर दिसन गली नलीमे गली सब बनल छै? ढलाई भेलैए? भेलैए। चलू, एहिठमा किछु संतोषजनक भेल हन बात। आओर एखन हमरा सबके सङ्गे एकटा बुजुर्ग आदमी सेहो छथि, हुनकासँ बात करै छी। चूँकि हुनका सबके सबसँ अधिक समस्या होइ छै जे पेंशनके राशियो नहि हुनका सब लग सहीसँ पहुँचै छै, तऽ हुनका सबसँ बात करै छी। जी चचा जी, अहाँके की नाम भऽ गेल? राम उदार कमती। राम उदार कमती। प्रधानमंत्री आवासके राशि अहाँ सबके भेटबो कयल हँ? नहि, मकान तकान ई सब नहि भेटल। मकान सब नहि भेटल हँ। शौचालयके पाइ भेटल? शौचालयके हमरा भाय साहेबके शायद भेटल छनि, अलग अलग छथिन, आब भेटल छनि, आब की नेने छनि नहि नेने छनि से हमरा नहि पता। अहाँके नहि भेटल हँ? हमरा नहि भेटल। राशन कार्ड बनल? राशन कार्ड बनल है, ओ कैंसिल कऽ देलक है, हमर औँठा नहि लोड लै छै। औँठा नहि लै छै। तऽ डीलर लगमे तऽ इहो चीजके व्यवस्था छै जे अगर औँठा नहि काज करै छै, ओकर आँखिके रेटिना सेहो काज करै छै। आँखिक जे लेंस रहै छै, ओ आँखिमे एकटा मीटर लगा कऽ ओकर लेंससँ ओ काज करै छै, लेकिन ओ अहाँके गाँवके डीलर नहि करैए? ओ नहि, ओ नहि केने छै। ई चीज अहाँ मुखिया जी लग कहै लए गेबो केलियै यऽ? नहि, ई सबके जहन बन्द भऽ गेल तऽ ओ कहलनि जे कि हम जे देब आब अहाँके, हम घाटा लगाके देब। हम कहलियै कथी लए घाटा अहाँ सहब, हम 5 किलो नहि लेब, अहाँके जे घाटा हुए तऽ 5 किलो हम नहि लेब। जहन हमर औँठा नहि काज करैए तऽ बेकारे ने। पेंशन भेटैए? हँ, पेंशन भेटैए। कतेक पाइ भेटैए? पेंशन 400 के रुपैआ महीना। 400 के टाका महीना भेटैए। एखन जे आपदा आयल छलैए कोरोनाके, 2 साल तऽ लगभग लॉकडाउनेमे गेलैए, ताहिमे अहाँ सबके मुखिया जीके तरफसँ की सहयोग अहाँ सबके भेटल? किछु नहि, किछु नहि, किछो नहि। पंचायतमे जे मास्क आओर साबुनके वितरण भेलै से अहाँ सबके भेटल? भेटल छलै एक बेर, एकटाके भेटल छलै मास्क आ एकटाके। एकटाके मास्क आ एकटाके साबुन। प्रत्येक परिवारमे 6 टाके मास्कके संयोजन कयल गेल छलैए जे मुखिया जी प्रत्येक परिवारमे 6 टाके देल जेतै। अहाँ सबके, अहाँके एकेटा भेटल हँ? हमरा, हम असगरे छी ने। आओर अपना परिवारमे असगरे हम छी? असगरे छी। हमर भाय सब छथि, पुतहु सब छथि, अलग अलग सब छथिन। अहाँ सबके घरके अगल बगलमे जे गली सब छै से ढलाई भेलैए? नहि, ओ हमर छै गली एकटा, ओ आरोप लागल छै, ओ आरोप लागल छै। ओहिमे आरोप लागल छै। नाला तालाके व्यवस्था यऽ? नहि, कतहु किछु नहि छै। नल जलके पानि अहाँ सबके आबैए? नल जलके जाइ छै, वएह जा कहलनि हँ सएह। ओकरा रास्ता पेरा पाइप सब काटल छै, टूटल फूटल छै, तऽ ओकरा भङ्गठी से सब किछु नहि, पानि बहै छै रास्ता। भङ्गठी एखन तक नहि भेलैए? नहि, रेत एना पानि जे छोड़ै छै तऽ पानि एना रोड पर निकलैत रोड पर रहै निकलैत रहै छै। छै। ई सब चीज कहै लए गेलियै ने या मुखिया लगमे? तऽ मालूमे छनि, तऽ ओहू दिना कहने रहनि, तऽ कहलखिन जे ओकरा मिस्त्री आनि कऽ ठीक करबै, ठीक आब करबै। कहिया हुनका सबके ई चीज पुछबै ने जे आब कहिया करबै? आब फेर एक बेर जिताबू अहाँ सबके तखन आब करबै? इएह सब समस्या छै। समय फेरसँ आबि गेल अछि पंचायत चुनावके, जे एतेक दिन जे अहाँ सब हुनका जाइ छलियनि पैर पकड़ि कऽ कहै लए जे हमरा ई चीज समस्या यऽ, एहिके निदान करू, तऽ एखन समय आबि गेल यऽ। आब एखन फेर ओसब पैर पकड़ैके लेल आबि रहलखिन यऽ नेता सब। तऽ आब एगो चीज हम पूछऽ चाहब अहाँके जे एखन जे वर्तमान मुखिया छथि अहाँ सबके पंचायतके त्रिवेणी महतो, एखन अगर ओ अहाँ सबके लेल वोट मांगैके लेल एता, हम ई नहि अहाँसँ पूछब जे अहाँ वोट किनका देबै, लेकिन हम ई पूछब जे एहिबेर जे ओ वोट मांगैके लेल एता तऽ अहाँ की सन्देश हुनका देबऽ चाहबै, अहाँ हुनका की कहऽ चाहबै से अहाँ कहब। की कहबनि? हमरा सबके तऽ नहि भेटल हँ किछो, तऽ हम तऽ सएह कहबनि। हमसब वएह कहबनि, वोट देब हम किनको नहि कहबनि हम नहि देब, सबके वोट देब। आब हमरा अहाँ देने छी आ नहि देने छी से तऽ हम नहि कहबनि किछो, लेकिन हम वोट सबके देब, लेकिन ओ अपन इच्छा। अपन भारतमे जे छै से अप्रत्यक्ष चुनाव छै, एहिमे सामने नहि आबऽके छै, आ ताहि दुआरे हम ई चीज अहाँके पहिले कहि देने रहौँ जे हम ई अहाँके सवाल नहि पूछब जे अहाँ वोट किनका देबै। ई अपना मोनमे राखू आ वोटके चोट जरूर करू जे आदमी अहाँके बुझाइ छथि जे अहाँ सबके लेल काज करैवला छथि। हँ, एगो चीज एहिमे इहो देखल जाइ छै जे व्यक्तित्व एकटा व्यक्तिके जे जेनाकि मानि लिअ अहीँ छी, अहाँके इन्दिरा आवास नहि देला, अहाँके शौचालय नहि देला, ठीक छै, अहाँ ई चीज देखलियै, लेकिन ई देखियौ जे अहाँके समाजके लेल की सब केला। इहो एकटा बहुत बड़का मुद्दा रहलै जे अहाँके समाजके लेल की सब केला, अहाँके पंचायतके विकासके लेल की केला। हमरा लिए नहि ने भेलै, समाजके सबके देखबाक चाही ने। समाजोके 5 गो भेटलै, एगोके नहि भेटलै, नहि भेटलै, 10 गो भेटबाक चाही। बगलमे संस्कृत स्कूल अछि, ठीक छै, एहिमे मुखिया जी कए दिन एलखिन या खोज करैके लेल जे स्कूलमे पढ़ाइ चलै छै नहि चलै छै, मास्टर सब आबै छथिन नहि आबै छथिन, एको दिन? किछु नहि, किछु नहि, कहियो नहि, कहियो नहि देखलियै, कहियो नहि। या त्रिवेणी रहथि या सरपञ्च रहथि या ओ समिति रहथि, केओ नहि, केओ नहि। भोगिन्द्र समिति, त्रिवेणी मुखिया, सरपञ्च मूर्ति छै फरदामे, केओ नहि घुरि कऽ आबै छै। जिला परिषदके बारेमे अहाँ सबके की विचार अछि? मानि लिअ जे जिला पार्षद जी वर्तमानमे छलखिन या विमल कमती जी, ओ ओ अहाँ सबके लेल विकास किछु केला या नहि केला या? यौ, काल्हि अपना मुँहसँ बजलथि एतऽ जे से हम 40 लाख रुपैआ अहाँके तरौनीमे खर्च केलहुँ हन आ अपना गाँवमे हम केलहुँ हन 27 लाख रुपैआ। लेकिन ई हम नहि पूछि पेलियनि से अहाँ तरौनीमे कतऽ खर्च केलियै 40 लाख रुपैआ, से हम किया कहलियनि, जाति भाइ छी, कुटुम्ब छी, किया एतेक पुछबनि हम। ओतबा गप कऽ के ओ आबिकऽ पश्चिम मुँहे चलि गेलथि। आब ओ जतऽ जे केने हेतथि केने, लेकिन कहलथि हम अहाँ गाँवमे 40 लाख रुपैआ खर्च केलहुँ हन। आब कतऽ खर्च केलहुँ हन से हम नहि पुछलियै। वएह। एहिबेर मानि लिअ हुनका लेल अहाँ सब की सन्देश चाहबनि, जे जे जिला पार्षद जी छथि हुनका लेल की अहाँ सब सन्देश देबऽ चाहबै? हमसब कहलियनि सरकार, वएह तऽ कहलहुँ, ककरो कहलियनि नहि, मतलब सबके हँ देब। सबके जे सबके देब। ई नहि, हँ, नहि नहि कहब। हँ, एकदम सही बात छै जे देखियौ, पंचायत चुनाव ई लोकतांत्रिक इकाइके सबसँ पहिल चरण छै आओर गाम घरमे एहिसँ सबसँ बेसी मारि सेहो होइ छै। चूँकि घर लग अहाँके उम्मीदवार रहै छै, अहाँ किनका हँ कहबै, किनका नहि कहबै, ई अपना मोनमे राखऽके चीज छै। अहाँ सब समस्याके देखिए लेलियै जे मानि लिअ के, चाहे ओ मुखिया जी होथि कि जिला पार्षद जी होथि, के कते काज केने छथि, अहाँ सबके प्रत्यक्ष हम एहिठामका व्यक्तिसँ सुनाए देलहुँ यऽ जे की सब काज केलथि। तऽ जे जतेक भी दर्शकगण छी, हुनका सबसँ निवेदन जे विचार कऽ कऽ वोट करी, किनको दबावमे नहि आबि कऽ वा कोनो प्रकारके लोभमे आबि कऽ वोट नहि करी। जे अहाँ सबके काज केनहार व्यक्ति छथि, व्यक्तित्वके आदमी छथि, जे अहाँ सबके समाजके, अहाँके गामके, अहाँ सबके विकास करता, अहाँ सब हुनका वोट करी। एहिके संग हम एखन विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके संग हम शिवम कुमार।